दुर्गा महारानी की। द रियल मिथिला में आपका स्वागत है। देवी दुर्गा का अनोखा भक्त गंगाजल से भरे 11 कलश सीने पर रखकर की मां की पूजा आराधना। घनश्यामपुर प्रखंड क्षेत्र स्थित विद्यापीठ गलमा धाम में मंदिर पर भक्त का अनोखा अनुष्ठान देखने को मिला। भक्त सुरेंद्र चौपाल ने अपने सीने पर गंगाजल से भरे 11 कलशों की स्थापना की है। बताते चले कि भक्त गलमा गांव के रहने वाले हैं। वो पिछले 8 सालों से दुर्गा पूजा में बिना अंजल किए ये अनुष्ठान कर रहे थे घर में। भक्तों का मानना है कि जिस तरह भगवान को भक्त अलग अलग तरह से होते हैं, ठीक उसी तरह उनकी भक्ति की तरीका भी अलग अलग होती है। नवरात्र में लोग अलग अलग तरह से अनुष्ठान करते हैं, घरों में कलश की स्थापना करते हैं। कुछ लोग पूरे 9 दिन तक भूखे रहते हैं, कुछ लोग उपवास रखते हैं। 9 दिन हर रोज भव्य तरीके से माँ की पूजा पाठ की जाती है। ऐसे में गलमा की सिद्ध विद्यापीठ गलमा धाम में भक्तों ने बताया कि नवमी को हवन के साथ इसका समापन होगा। इस दौरान भक्त कुछ भी नहीं नहीं करेंगे। वही देखने के लिए लोगों का जनसैलाब उमड़ पड़ता है। वह मंदिर के पुजारी ज्योत नारायण मिश्र ने बताया है कि सिद्ध विद्यापीठ गलमा धाम में 40 वर्षों के इतिहास में प्रथम बार भक्तों ने सीना पर कलश स्थापित किया है। स्वप्न भेटल छलै अहाँके? सपना नहि, जब हम 2018 से कर रहल छियै पूजा। तऽ बनमे अहाँ घबराहट नहि भेल अहाँके? कभी भी नहि। केना रहि जाइ छी 9 दिन दुर्गा पूजामे बिना अंजल के? ई तऽ हमरो नहि ने पता कैसे रहि गेलै। भगवान माता के कृपा से पार लग जाए। आ प्रथम बेर अहाँ 9 गो छाती पर कलश राखि कऽ रहबै 9 दिन, केहन लगै छै अहाँके? हमरा बहुत आनंद आबै है। ई तऽ हम 6 महीना से इंतजार करै रहियै कब आबै। हमरा एक एक दिन नहि कटैत रहै दुर्गा पूजा पर। कते दिन से तैयारी करै छलियै कलश लऽ कऽ? इंतजार तऽ हमर 6 महीना पहिले से रहै, लेकिन ई हम 15 दिन से पहिले से हम तैयार कर रहल छी। केहन तरह के लगैत रहै छै? लोक कहै छै कि डर होइत रहै छै, घबराहट होइत रहै छै, 15 दिन पहिले खाना छोड़ि दै छै। की एकर ई होइ छै विशेषता? हमरा तनिको घबराहट नहि भेल। बस माँ के भक्ति, जय माता दी, ऐसे और कुछो नहीं। नहि डर, नहि संकट, नहि कोनो चीज के घबराहट, सिर्फ माता। ओहिमे उनके सुकून मिले है, इसमें और कुछो नहीं। मरिए आ जिए, इसमें एको रत्ती परवाह नहीं, बिल्कुल नहीं। यानी अहाँके भगवान पे पूरा भरोसा छै? पूरा भरोसा। की नाम भेल अहाँके? मंदिर पर पहिलुक बेर भऽ रहल छै? जी हाँ। की मंदिर के विशेषता छै? मंदिर ई सिद्ध तंत्र के पीठ छियै और सिद्ध विद्यापीठ छै। एतऽ जप, पूजा, हवन, अनुष्ठान ई हरदम होइत रहै छै। जेना एहि नवरात्रामे एखन 9 दिन हवन हेतै, भगवतीके दुनू साँझ पूजा, आरती, भोग ई भऽ रहल छै। दर्शनार्थी सब आबि कऽ दर्शन करऽ, महादेव 12 ज्योतिर्लिंग के पूजन करऽ। भगवतियोके अपन लोक जल फूल दैते छै, जकरा जे होइ छै से, लेकिन भीतर भगवतीके भीतरमे जे छै सब मे गुरुदेवके सानिध्यमे अयलाके बाद सभक गोत्र बदलि जाइ छै, नाम बदलि जाइ छै, एहिमे जुटि जाइ छै। जे लौकिकताके नाम रहै छै ओ ओतेक फेमस नहि। तांत्रिक नाम जकरा गुरुदेव नामकरण करै छथिन, ओ आदमी ओहि नामसँ जानल जाइ छै। जानल जाइ छै।